गई देने रहियो झुमका से कहले टूट गेलै, हम ताही से पुछलियो तोरा छोटकी बहिन के हम कान में के देलियो। इन हाथों ने सिर्फ हथियार छोड़े हैं, चलाना नहीं भूले। जीत फिल्म के सनी देओल छियो बनल। आ सुना। ए सनी देवल। अपना सब माइक लाओ ना, लगे छै भिखारी आ बोलू सनी देवल बनल। सनी देवल। जी नमस्ते, नमस्कार सब श्रोता गण के। आ कहलिए जे हमसब बहुत दिन के बाद फेर रिटर्न भऽ गेल रिश्ता बदनाम सीरियल के शूटिंग करेला। जतऽ से बंद रहल एपिसोड, ओहिसँ अगिलका एपिसोड सब शूट कऽ रहल छियै। तऽ अपने सब नहि पिताउ की कहियो काल भऽ जाइ रहै छै ने, आगाँ पाछाँ एपिसोड अबै छै, लेकिन आब कंटिन्यू अतै। बनल रहू। के कतऽसँ छी कनि कमेंट मारू आ ठोका शायरी दियौ तऽ एगो दूगो मैथिली भौकालमे के। आब अहाँके रिश्ता बदनामी एकटा नया कैरेक्टर देखैके मिलत अपनेके। चमेली नाम है ओकर, चिन्है छियै? हेलो साथी सब। आ ओकरा तऽ चिन्हबे करैत होबै। फर्स्टे में से रहेगा। अपने सब कमेंट करू, ई ई कलाकार पुरना कलाकार छै, एकर नाम की छै? अपने सब कमेंट करू तऽ चिन्ह कऽ। गाइस, अभी तऽ हम चिन्हाइयो में नहीं अबै छै, हम तऽ एकदम पागल नजर अबै छै। भिखारी के लुक में छै। भिखारी के look। नमस्ते, नमस्कार अपने सबके। कतऽसँ देखै छियै कमेंट करब और एक आदमी एकटा लाइक करब। और अपने सबके देखा रहल छै एखन रिश्ता बदनाम सीरियल के एपिसोड। चलू बम बम एकटा गीत सुनाउ। गीत सुनाबै छी सर। मन करैये गाम वाली सँ कली तो बियाह, मुदा डर लगैये, हमरा डर लगैये। माथ पर अपना मौर सजा क जैतो हम कोहबर, मुदा डर लगैये, हमरा डर लगैये। दऽ दिते जे एगो मिठगर चुम्मा गे, मारबो यारा बहिन जे अभी झुन झुन रे। दऽ दिते जे एगो मिठगर चुम्मा गे, आ मारबो यारा बहिन जइबे झुन झुन रे। वाह, भऽ गेलै गाना की। एगो लाइन छै। नहीं क्या गाड़ी के डेढ़ लाइन फुट कथी के है? क्या गाड़ी के लाइन कथी है? हैं? तू ही छे हमर दिल के धड़कन, एना ने बुढ़िया बाज, हमरा डर लगैया, हमरा डर लगैया। आ दोसर गाना आबे वाला है, सुन गे छौरी। एहे मे कापी कर ले। कापी कर। अपने सबके कतऽसँ देखै छियै कमेंट करू आ लाइक एको एको आदमी नहि केलियै। लाइक करू, एक आदमी एकटा लाइक करब, कम से कम एक आदमी एकटा लाइक। लाइक करऽ में पैसा जे लगतै दर्शक बिन तऽ नहि कहितहुँ हम सब जे अपने के लाइक करब, लेकिन बिना पैसे में अपने सब लाइक कऽ देबै। आ हमरा फ्री वाला काम है, ताहि दुआरे कहै छी लाइक कऽ दियौ, कमेंट कऽ दियौ आ शेयरो कऽ दियौ। हँ, ई गाम वाली कहैया, ई गाम वाली के वीडियो अखन रिश्ता बदनाम सीरियल में धका धक आयत, आब नहीं रुका वाला वीडियो। साइलेंट साइलेंट शूटिंग। सब गोरा चुप भऽ जा, पंखा बंद करऽ पड़तै गे दैया। नहीं, पंखा तऽ माइक लागल है, टेंशन। माइक लागल है, नहीं कुछ होतै। कहना है कि पानी करे। माइक ओतऽ एगो माइक एगो। माइक ककरा ले? माइक केना ककरा ले छै? नहीं है हमरा। पानी तेरे कितने नाम। म्यूट कर दी। हेलो, ओते दूर करता है ले। तो देखिन सर, म्यूट से केना? नहीं सर। नहीं, म्यूट। मैनुअल में तो साउंड बाहर के नहीं ताने छले कैमरा माइक। दू नंबर बंद है। आई सर यो। हैं? मैनुअल में नहीं ताने छले बाहर के बाद। ऑटो में है सर। ऑटो मैनुअल में केना नहीं करै छै? मैनुअल में नहीं। आवाज नहीं बैठा सर। आब तीन आदमी बजै छै, अहाँ लग माइक छै, तेसर आदमीके आवाज नहि आबै छै। साफे नहीं। मैनुअल भेलै जे ओ पत्रकार सबके लेल भेलै, लगमे के देलकै, होटलके ओकर आवाज बन्द रहल, दोसरके आवाज बाहरो कैच कऽ लैत रहै। बहुते दूर के बाहर काज कऽ लेके। ला ठीक है। हेलो हेलो उठिया। बहुत बढ़िया, 2 आदमी लाइक के लिए। सब लगा लो। और के कतऽ से देखै छै कमेंट करब। अपने सबके देखा रहल छै रिश्ता बदनाम सीरियल के लाइव शूटिंग। वाइट लगा भैया। हाँ पहले वाइट लगा, घर से निकल के। घर से निकलता है। हाँ घर से निकल के। हाँ बिजली अन्हार में है निकलब के वहाँ अन्हार। नमस्ते साथी सब। हाँ। रोल जाना दौड़ के। Roll camera action. कतऽ चलि गेलै ई? हे भगवान, कथी करू, कुछो नहि समझ में आबैत रहे हमरा। कट। कुछो नहीं समझ में आता हमरा। एक्शन। कुछो समझ में नहीं आबैत रहे हमरा। देखी तऽ मर्दबा के केहन हम जोरी में बांधि देने छलियै, जोरी खोलि के भागि गेलै बुझाइ है। आब हम ओकरा कतऽ जेबै खोजै लए? इहो मर्दबा हमरा नाक में दम कऽ के धऽ देने है। एकरे आगा पाछा करैत करैत हम परेशान रहै छियै भरि दिन भरि राति। कट। दिन भरि राति की करबै आब, हमरा भगवान इएह लिख देने है तऽ की करबै, हमरा तऽ केहनो। आब एते नहीं। नहीं नहीं, ओकर डायलॉग है, उठते घर जेते घर सटेते जाय लगते तब पटिया आते। ला एक्शन। की करिए हम, भगवानो तो हमरा नसीब के बारे में यह लिख देने है, दिन राति दुख तकलीफ झेलक लागी। एना करै छी, घर लगा दै छी, जाइ छी खोजक लागी, फेर कतौ चलि जेतै तऽ नहि भेटतै हमरा। कतौ चलि गेलै ई? कट। आवत चाहिए नहीं। एने भेलै? गेले गेट खोले लागे तू इनसे कर लेता। इशारो देलकै। इशारा तोरा देलियै। होनो होनो चप्पल पहन कतऽ जेतै तऽ चलि एतै, ओने नहि ना। फेरो अइलो बैठ। फास्ट में फास्ट। हाँ, नहि कोनो बात। फ्रेम होल मतलब फ्रेम में कोई नहीं रह गेलै। हाँ हाँ। कतऽ से रहि गेलो? हाँ उठल से ना। भगवान लस रहि गेल। की उठैये करबै रसा। दुख पड़ल हमरा तऽ केनो कऽ के झेलही पड़तै। नहि। घर केना। भगवानो तो नसीब में। हाँ से। हम तोरा इशारा करब इधर ला। ला एक्शन। भगवानो तो हमरा नसीब कपार में यह झलक लिख देने है तो झेलऽ तऽ पड़बे करतै। जाइ छै खोजक लागी, ने तऽ मर्दबा कहीं चलि जेतै तऽ फेर नहि हमरा भेटतै। बिजली अंगने मे रहब, कनिका आबै छी। अहाँ कतऽ जाइ छियै? देखू ने जोरी में ओकरा। ला ऑटो सब। माइक नहि खेलै। तू आवाज आबै छै। हाय कर मीटर वाला गीत लगाऊ रे। हेलो। बैसा दे। एक्शन। देखू ने अते बढ़िया से जोरी में बांधि के एकरा ऐसे बैसा देने रहियै आ जोरी खोलि के भागि गेलै, घर कतऽ ने कतऽ चलि गेलै, ओकरा खोजक लागी। कट ओकर पटिया गेलियै। वीडियो देखबै छै सब।